देखना रे। की? अरे फेसबुक पर अपना बकरी के लोड करना रे कहियो। हम कहियो नहि लोड केने रहियै भैया। बकरी छै फेसबुक पर लोड करे वाला चीज। आ इनकेस नहि भेटलै बकरी कह तऽ केना के जीबै? चलो ने थाना में रिपोर्ट लिखा दै छियै। थाना में रिपोर्ट लिखा देबी आ कहतै जे बकरी के हुलिया ला तऽ कतऽ से देबै? अरे बतबियक ने, दूगो सींग आँखि मुँह कान सबटा रहै छै, कोन उज्जर छै देह सब होलिया बता देबै। रह कोनो चीज हरा जा ओहिना निवेदन दए दे। वएह तऽ हमहूँ कहै छियै तोरा। रह एक बेर शेख कुमार के फोन लगबै छी। लगबऽ। चलो ने खोजियो लेबै अपने, जते देर बात करबै तते देर में 10टा देखबै चोरी और में कतौ चढ़ैत हेतै। रह रह शेख कुमार का फोन लगाना छी। रुक जाओ, चल ले लाइन। लेकिन मानव की भेलौ? अरे बकरी के रंग जे रहो मोलेमगर देखे में हेला। अरे शेख कुमार बाजे छी रे। सॉरी सॉरी, शेख कुमार यो, शेख कुमार बाजे छ। एगो बकरी हरा गेलो शेख कुमार गो। फुलिया मोलायम बरन रे, दुईटा सिंह आरू रे, दूटा कानो रहे। आ दुईटा कान तऽ रहबे करै छै ने, बकलला नहि रान। नहि बच्चा नहि छै, बच्चा नहि छै, बच्चा नहि छै। नहि नहि बच्चा नहि छै, पेटे मे छै। हाँ हेतै। रामलाल कुमार कारपेंटर डी लिख लिया। हाँ हेतै, लिया राखू, लिखा देलियै निवेदन, बुझली? हाँ चल ने अपनो सुनना। खोजै छियै, देखै छियै कतौ मिल जेतै तऽ नाम कोनो बेया लिखलियै रे ना। तोर एते एते बड़का नाम छल भैया, हमरा बुझले नहि छल रे। ई बकरी गे की नाम छौ गे? कथी ले? ए कथी ला नाम पूछै छै तऽ कथी ला? नाम कथी ले पूछै छी? आ बकरी हरा गेल बकरी छै। चोरा के आनने छी। ई बकरी हमर छी। बकरी हमर जे मारबा धैले देबो ना। बात करो ना, पहिले झगड़े करबक, पहिले पूछक ना। यहाँ छै अपन बकरी रे, श्यामला कुमार जकाँ लगै छौ ना। नाम लिखल छै बकरी में? नाम नहीं लिखना छै, रंग चिन्है छै। त रंग से देखी त हमर बकरी के घेंच में कथी छै? तोरे बकरी छौ? अरे त घेंच में तू नहीं चिन्है खातिर बांधि देलियौ। हमरा बकरी के झाड़ा लगै छलै त तारे ऊपर फिरै छलै, देखै ई सब जे लगल छै। अरे पकड़। तोरे बकरी क्या छौ? बकरी खोली त। छै? तोरे बकरी छौ? अरे त तोहर छौ? त हमर छियै। बड़ी बकलेल भी छै के, ककरो बकरी ले लै छै, ठोक लै छै, अपन लाइसेंस बुझा लगै छी। ककरो बकरी छै? हमर बकरी छै। देखै छियै हमर बकरी के निशानी देल है, छै। ई तऽ हमरे भैया के बकरी छी, भैया अपने बकरी बुझा अरे देलकै। उठा की कहतो? कोने नाम लिखल छौ तोहर बकरी में? नाम के बात नहीं जे, कलर सिंग मुड़ी कान नांगेर बच्चा एकरा पेटे में छो ना? नहीं छौ ओकर पेट में बच्चा। तो की केली एकर बच्चा निकाल के तू? ओकर पेट में बच्चे ने छै। है ये, चल नहीं तो अपना बकरी के निकाल लेलको भैया। भैया निकाल लेलको गे बाबा। अरे अरे श्याम कुमार, श्याम का शेख कुमार का फोन लगा दे, छोड़ी के पकड़ा था। अरे हम अगे हमरा बच्चा के कहिया भरसन कह देलही गे। हेलो। ओकर पेट में त बच्चा ने छलै। अरे भैया से बात करू, भैया तो अपने से बात करो। डॉक्टर साहब, ओ सॉरी, पुलिस साहब, अयो पुलिस साहब, बच्चा का भरसन कह देलकै बकरी का गो। कने गो छोड़ी छे? नाम बता के, नाम बता, नाम बता, नाम बता, नाम बता। नाम कथी ले पूछै छी? हमरा बकरी का तू दुईटा बच्चा की गेली गे? बकरी के पेट में बच्चा नहीं छलै। हमरा के छलै ना। एगो। त तोहर के छलै त हमर छै ना। ए, तोहर के लाग छौ गे? ई हमर छै। लाल पुर्जा छौ? त तोहर लाल पुर्जा छौ? हमर लाल पुर्जा घरे में छूट त गेलै। हमरो घरे में छूट गेल छै। अरे कहे ला कि जर एकरा रे। तू बात करते छ कर, नहीं त बकरी के खोल के ल जइया। खोल उखाड़। फेर खोलै छियै। तोरे बकरी छौ? हाँ हे उल्टे चोरी आ उल्टे सीना चोरी करै छी। भैया तोरा समार, हम बकरी के खोल लै छियै हमर या छै। तऽ अले बकरी तू जो खोले छै। या तऽ बकरी खोले ले, तोरे बकरी छौ। तऽ तोहर छौ। तऽ हमर नहि छै। आ हम कहै छियै हमर छै, तू कहै छी तोहर छै। बकरी के खोल ले चल थाना, चल पकड़। हाँ। थाना कथी ले जे बकरी के? हमरा आर के दुई गोड़ा छै से ने डर भर नहि छै ओकरा थी। कथी ले डर हेतै? हे। हे। मारबो ना बकलेल भेल, चल तऽ पुलिस थाना ले ये चल तो- बकरी। देखै छी लाठी? आ देखै छी मुंगरा? आ देखै छी लाठी? भैया तू चले झगड़ा बाबा, करो, हम बकरी हमर से लाबै बकरी ले खोले छै, तू झगड़ा करो ओ हमर। झगड़ा करे जो ले खोल। ये तऽ खोलता बकरी। हे बकरी नहि खोला देबी तोरे खोल देबो हम। हमर कथी ले खोलबी? बेसी हीरो बनी करै छी क्या? ए तऽ हमर बकरी छै तऽ लऽ नहि जेबै? तोरे बकरी छौ। तब बकरी अथी लगै छौ तोहर? तऽ हमर बकरी नहि छै। तऽ बकरी तोहर जो साबुत देखा। ते साबुत देखा, तोहर बकरी जो ते साबुत। हमर बकरी छेड़े छलै, देखै छी सगठे लगल छै। हमरो बकरी छेड़े छलै, देखै छी। हँ तऽ एहि दुआरे पंचायती नहि हेतौ, चल थाना मे हेतै, चल। चल खोले छै भैया। चल खोल। चल थाना लऽ चलै छी बकरी के। कथी ले लए जेबी? ए एहि दुआरे लए जेबै, तू जहाँ जहाँ कहै छी हमहूँ सएह सएह कहै छियै। तऽ एकटा बात कह, बकरीमे लागि गेलौ टंठा, ई आब फैसला पुलिस थानामे हेतौ। जे देशमे बैठल छी ताहि देशके कानून नियममे रहऽ पड़तौ ने गै। तऽ तोहे कानून में छै ने, तोहर बकरी के कोनो निशानी छौ? अरे बाबा हमर बकरी तोरा प्रश्न रूपमे कहलियै, एकरा झड़ा पकड़लाके समस्या छलै। भैया चारि गो टांग छलै। चारि गो टांग छलै, दू गो कान छलै, एगो मुँह छलै, आँखि छलै। हँ। ओ तऽ सब बकरी के रहै छै। सब बकरी रहै छै, तोरो बकरी के छौ। तऽ सब बकरी के रहै छै तऽ सब को बकरी के रहै छै की? हँ तऽ तोरो बकरी के रहै छौ। तऽ तोहर बकरी छै भला तऽ आबै छौ। और बकरी कोनो पोस मानै थाना में हेतै फरिया, चल। थाना में फरिया, चल। ल चल। ए पहिले थाना चल, ओते हाँ, फरिया। चल ना। ए कथी ले थाना जेबी सर? कथी ले जेबै? ए थाना लऽ के जेबाक छै भैया। हाँ, ए ए ए आरा तोरी का छोड़ी। ए ए आ जाइया के। ए कथी छै? आ दबा एक बार ठोट पका हाथ ना। या तऽ ठट। आरा तोरी। या तऽ ठट। अरे तोरे बकरी छौ, तोरे बकरी। लके बकरी के कहै छी हमर बकरी। हाँ तो तोरा बाबू के छौ। तऽ तोहर बाबू के छौ। हमरा बाबू के तारू ले। अनकर धन अपन मन। अरे तोरी अनकर धन हमर धन जिला ने गे। तोहर धन छौ। या तऽ भैया छोड़ दह, छोड़ो ना। नहीं नहीं हमर नहीं। तोहर धन छौ। रे बजा तोरे बकरी छौ। अरे तोरे बजा का तो। तोरे बकरी छौ, तोरे बकरी छौ। डिस्टर्ब भए गेलो। हमरो सएह लगै छै, और बेसी कराबे में तू लगल छ। छोड़ी के मुंह कान लगै छलै लेकिन बकरिए जोखा रे।